अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। करवा चौठके बारेमे की की चाही से अपने सबके पहिले बतबै छी जे की की चाही, की की सब व्रत करब, कोना कोना व्रत करब। 20 तारीखके करवा चौठ अइ। ई व्रत अपनामे बड्ड महान छै। जहिना वट सावित्री छै, जे अपना सावित्री अपना पतिके जमराजसँ छीनलखिन, तहिना करवा जे छथिन स्त्री, से अपना पतिके घड़ियालसँ छीनै छथिन आ ओ बतबै छथिन जे एना एना ई व्रत करू। आ ओ व्रत रहै छथिन केने, हुनका करवा नाम रहै छनि। तऽ ताहि दुआरे अपने सबके हिनकर विधि बतबै छी, तखन हिनकर महत्वपूर्ण बात बतायब। तऽ अपने सब सुनू आ हमरा लाइक करू आ सब्सक्राइब करू, कहऽके नहि बिसरू। तऽ सुनू, करवा चौठमे जे छै से अहाँके सबसँ पहिले चालनि चाही, करवा चाही। करवा की होइ छै? माटिके बर्तन होइ छै। जेना अहाँके कलश होइए ने, तहिना माटिके बर्तन रहै छै। ओ सजायल रहै छै, ओहिमे चाउर भरि कऽ। अपना अपना कल्चरके हिसाबसँ इहो व्रत होइ छै। ई नहि छै जे कल्चरमे अपना अपना कोनोमे गहूँम भरै छै, केओ चाउर भरै छै, केओ मिठाइ भरै छै। तऽ अपना अपना कल्चरके हिसाबसँ इहो व्रत छै। आब जे हम देखै छी, जे हम सुनै छी, जे हम पढ़ने छी, से अपने सबके बतबै छी। एहिमे जे छै से अहाँके करबा चाही। करबामे चाउर भरि कऽ ओकरा करबाके सजा लिअ। करबेके पूजा होइ छै। करबाके पूरा सजा लिअ, फूल माला लऽ कऽ लाउ, पान सुपारी लाउ। तखन करबाके उसरगऽके लेल साड़ी, सिन्दूर, बिन्दी, मेहदी, नेल पालिश, अलता, फित्ता, एकर बादमे पएरमे के बिछिया, पायल, सभटा साड़ी साया ब्लाउज सभ उसरगू। एकर बादमे ओ साड़ी कपड़ा सब जे छै से लोक सासके देलक, ओहिमे दक्षिणा धऽ कऽ सासके देलक। नहि सास छै तऽ पण्डितके दऽ दियौ, कोनो सोहागिनके दऽ दियौ। फल फूलमे रहत अहाँके सेब, संतरा, अंगूर, नाशपाती, केला, आब जतेक फल दिअ, 5 रङ्गके फल रहत। तखन 5 रङ्गके मिठाइ रहत। जे भोजन बनायब सेहो अहाँके उसरगायत। भोजनमे कते लोक खीर पूरी सब बनेलक, कते लोक जे छै से नमकीन बनेलक, तऽ तरुआ, पकौड़ी, कढ़ी चावल ई सब बनेलक। अपन अपन नियम छै। एतेक चीज अहाँके लागत। अहाँ जे पहिरब अपने साड़ी, से अहाँके साड़ी कीनऽ पड़त, गहना कीनऽ पड़त, श्रृंगार करऽ पड़त, सोलहो श्रृंगार करऽ पड़त, लहठी लेबऽ पड़त, चूड़ी लेबऽ पड़त, सब अपने सबके लेबऽ पड़त। ई ओहिना जे छै से नहि छै। साड़ीमे खोँइछ भरब, जे खोँइछ बान्हब, जे पहिरब से खोँइछ बान्हि लेब, तखन ओ साड़ी पहिरब। तऽ सबसँ पहिले ई व्रत करऽके एतेक चीज चाही, तखन जाकऽ करवा चौठके श्रृंगार चाही। पतिके सेहो नव कपड़ा आब लोक दैए पहिरऽके लेल। नहि छै नव कपड़ा तऽ पुरानो कपड़ा पति कुर्ता पैजामा पहिरथिन, लेकिन एतेक चीज अहाँके करवा चौठमे चाहबे करी। किताब अहाँ पण्डितके बजा कऽ तखन पूजा करबाउ, नहि तऽ यूट्यूबपर सँ कथा सुनि लिअ। बिना कथा सुनने ई व्रत नहि होइ छै। यूट्यूबपर कथा सुनि लिअ, यूट्यूबपर डालब तऽ यूट्यूबपर कथा सुनि लिअ। एतेक चीज अहाँके करवा चौठमे जरूरी अइ। अपने सबके एतेक चीज जरूरी अइ तऽ अपने सबके बता देलहुँ हँ। किछु गलती सही हैत तऽ क्षमा मङ्गै छी। अबैए नहि किछु, जे अपने सब कहै छी से दै छी। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। आओर दीप सेहो चाही, जे छलनीमे धऽ कऽ पहिने चाँदके देखै छै दीप, तऽ दीप नया सेहो चाही अहाँके, छलनी नया चाही। आओर पति दूर छै तऽ फोटोएके हुनका पूजा कऽ कऽ हुनका टीका तिलक लगा कऽ पूजा कऽ लै छै लोक। तऽ अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।